मढ़बैते चढ़बैते रहै छै जेना हम कुछो बुझबे नहि करै छियै बकनारि छियै तहिना बुझि पड़ै छै। हैं? पढ़ि लिख लेना छै तऽ वही से भए जेतै दिन गुजर करतै, घर अङ्गनाके काम नहि करतै, खेती गृहस्थी नहि करतै, चूल्हा चौका नहि करतै। और गाममे लोक पढ़ल छै, लोक भनसियाके हमरे टा बहुरिया पढ़ल छै। हम आँय? देखै नहि छियै, एक रति बैठल छी। कुर्सी पर लगा भरि नहि बैसल छियै। अब कथी करबै अखनी? बढ़ल हमरा घर पर साँझ पर रखै छियै। ओतनो काम नहि अहाँके ये कयल। हम काम करब? ए बाप रे, यहाँ तऽ तते पढ़ि लिख लेने छै, कोनो कामे नहि करबै। हम काम करब तऽ काम करबै तऽ की भए जायत? उठू अहाँके जल्दी उठू, कुर्सी पर जल्दी। कुर्सी हमर जे लागल बसे लागल छै, अहाँके लागल छै। उलिया बढ़ल लिअ, पकड़ चलू जल्दी, पकड़ू ना ताकै चना सकी। जेना हम बखनारि छी, हम कुछो नहि बुझै छी। अरे जल्दी के पकड़, हम के लोक के पढ़ल लिखल छै तऽ काम नहि करै छै। पकड़ू ना जल्दी, बस जल्दी बढ़ल लिअ, चल जल्दी जल्दी पढ़ू चल ना, हम बढ़े जाब जल्दी। अंगनो घर नहि बाहरते, बड़ पढ़ल लिखल छै, मोबाइले में न रहते और बस। जल्दी जल्दी लिअ ना। ए एते कहाँ से पढ़ै छै? अपना हम छियै सएह औंठा छा आ बहू कए देलकै बी ए पास। अहिना तऽ भए तऽ गेल। ए भए गेल, ई घर बोरलियै यार। घर तखनिये बोहर के ओठना बैठल छियै, डाँड़ दुखा गेलै तऽ बैठ रहल। तो बोरा ना बोरो ना जल्दी तऽ। अही लगे तऽ झाड़ू कोना यऽ? झाड़ू तऽ ओहि लए बोरू, चल चल बोरू जाउ ना। दुनिया के दुई गोड़ा तीन गोड़ा अंगना में रहै छै कि नहि? दुनिया के चप्पल लाबि के राखने रहै छै। एकटा चप्पल अखनी पिन्है छियै, एकटा एक घंटा के बाद में पिन्है छियै। की करबो तऽ? जल्दी जल्दी बोरू छोड़ ना साफ कर ले। एते दोसर ना थोड़ी छैतियै हँ। जल्दी जल्दी करू ना ये। हेलीकॉप्टर छी, जल्दी जल्दी करू। अखनी कुछो कहबो करबै तऽ गाम समाज के लोक कहतै, रौ लए लाबली एकटा धनिका घर के बेटी के, पढ़ल लिखल के, दुख दै छी, तकलीफ दै छी, मारै छी, पीटै छी। मन तऽ गोट दे तते सनकैत रहैया धए दी। नहि भेल या ए एते कहाँ अंगना भरै छै? या ने बोलै छै, देखा ने दिअ तऽ। देखो अखनी। काम करल हेबे ने करै छै, ऑर्डर देलक केहन हेमंत छै? के ऑर्डर देल छै, जल्दी ने बासन जल्दी, बासन तासन जल्दी में जे छै ना। यो हमही जेबै माजे ला? तऽ के हम जा मजला। ओतनो काम नहि तू होइया आरो करल। खराब पर माल जाला हमरा सुबह उठबा पड़ा। साफे कोनो काम करे के नाम नहि लै छै, साफे कोनो अपनो मन में एकटा लोग चल, जल्दी विचार करो ना। करै छै, जे अपनो मन में विचार करै छै, घर वाला काम करतै, घर वाली बैठल रहतै। पढ़वा लोग के इएह काम छै, बुधियार लोग के। हाँ? अहाँ कहलू ना बढ़ेला। अंगना बढ़े लए कहलू ना, बढ़ै छियै ने तऽ देखै छियै जल्दी ने। करू ने तऽ। आब ना आयत हमरा कुछो कर। कथी कहलियै? हमरा पुरवा बोले डाँड़ खचकैया। अरे बासन लिअ, तऽ मानि जे ना खराब हो पड़ा। अपना मन में एको ठोप नहि विचार करै छै, एको ठोप नहि विचार करै छै। हमरा माजा यहाँ जाओ, अपना समझ जाओगे। हम माजिया? अब क्या मारते? ए हमरा किछु काम करे ला। ना, यहाँ तऽ कलेक्टर बनि गेल ए छी। हम पढ़ के बार कहियो गिलास दे करती हैं? हमर बाप जते अथी पढ़ल के ओहि खातिर तीर के दागी तो तू काम धंधा कर जा हैं? पढ़ल लिखल छै, तू काम नहि करै छह? हाँ, जो और इंजर रहती है ना तो ओकरा काम नहीं करते तो हम अपने करती है। अब वो पढ़ल लिखल से करबे की? पढ़ल लिखल नहि छै तऽ अंगने घर बाहरबै, दुआरे खरबै, ई बर्तने जिंदगी में माजबै। जिंदगी में कोई लगना घर हम क्यों छले दखनो दखनो न रिया अखना बोल बोले हम से। अरे बड़ भी पढ़ल रहे, एकरा बाप के पढ़बै में पैसा खर्चा भेल रहे मुठबारा। तो नहीं भेलै खर्चा तऽ अंगना में खेबो न करै छलै, जाइत होटल में खाय छलै, चल जाइत अपन कॉलेज पढ़ै लए फ्री फाइन से। फ्री फाइन से? आ फ्री ई एतऽ फाइन ना से। ई एतऽ ना खाबी हमरा के जल्दी पकड़ ले। ओते बात पहले बुझना रहते तऽ हम बियाहे नहि करतियै तऽ। कथी कर ले बियाह तऽ? हम के अगला पर हमर गवार छै। एहि लए लोक करतै पढ़ला लिखला बहुरिया? पढ़ला लिखला बहुरिया करै लोक छै। जे पढ़ला लिखला बहुरिया बुधिया रहै छै, होशियार रहै छै। हाँ, पढ़ल लिखल के इएह देह में माटि लगबै लए। ऐसे नीक तऽ अनपढ़ के आगे लाबितियै तऽ हमरा अखनी सबटा काम करतियै। अथी करतियै कथी लाल लिए पड़तै ने, पकड़ ने आंगन दुआरे खड़ा पड़ा जल्दी। बिड़वा कहाँ छौ बिड़वा? ओहिना लिया बिड़वा तऽ चलियो। बाल में गर्दा लगतै। लिया गर्दा लगता। हाँ जमा जे जल्दी पकड़। कहलियै नहि करबै पढ़ला लिखला कनिया। दुआरे खड़ा पड़ा। लाइव के कहाँ कतऽ से बी ए पास कनिया कए के लाइव देलकै हा आ लिए दियल साहब हैं? हम अपना यहाँ उठा छाप बहु केलकै के लिए बी ए पास ए अग्नि नहीं रहती पढ़ल लिखल बहुरिया तखनी सब काम करती तब गाम घर में लोग सबके कहैत रहै छै रे भाई अपना छी बेसी पढ़ल बहुरियो कर बेसी पढ़ला नहीं जी पढ़ल तऽ बहुरियो कर नहीं पढ़ला रंग बिरंग का दुख हमरा काटऽ पड़ैए बुढ़वा रहितियै तब ने अखनी हम कहितियै बियाह कए देलकै भाई हमर माँ मरि गेलै मरि गेलै मरि गेलै आ दुख हमरा कबार पर छोड़ि देलकै एकोटा अगला के ऊपर छोड़ नहि दै छै जानी जाय कहै छै हम बड़ पढ़ल छियै बड़ रुपैआ खर्चा भेल छै बाबू जाना हमरे लए खर्चा केने रे हमरे लए खर्चा केने रे खाय लए मांगलियै बेर कहलकै भात नहि छै भैया दुई गोड़ा के हिस्सा एहिमे भात छै देखी छुछे ढेले ढेला भात दुई गोड़ा के हिस्सा भात छै ओहिना टक टक ताके मान दे गोटा से काम कहियो अग्नि बाप ना जियत रहती तऽ एते दुख काटऽ पड़ती हमरा एते दुख काटऽ पड़ती एको रति चंडल भी बेईमानी के नहीं मावत लगे छै घर वाला से केना के बर्तन मजे गे गे ऊपरो से देखिए तू एक ना जे मन से बना दे अंग्रेज रे मर के जब फोड़ दी सब चीज का भाग हमरा भरोसा राखना रहे छै हमरा भरोसा जब से हुआ शादी आंसू बहा रहा हूँ आफत गले पड़े हैं। उसको निभा रहा हूँ। गो बाबू एगो बड़ी नीक लगैत हेतौ ऊपर से ना ले ने सब करम करवा ले हमरा से यही ले क्या देली बी ए पास बहु गो एगो औंठा छाप के ने क्या देली गो गाम समाज के लोग कहै छै राम खेलन पर बढ़िया बड नीक छौ ग अखनी कुछो कहबै तऽ लोग चढ़िए लेतै ग राम खेलन की भेलो रे कतऽ गेलो बहुरिया कतऽ गेलो रे की भेलो रे ग भैया बाप नहि बुझै छलै ग की भेलो से तबो नहि बुझै छली ग है केहन नीक तऽ घरवाली छै बाप ग बा बड़ नीक छौ ग भेलो की तोरा रे बीमार बीमार पड़ि गेलो रे नहि गो बाबू गो ककरा कहबै गो देखै सुनै मे बड़ सुन्दर छौ गो तऽ भेलो की एकोटा काम घर के नहि करै छौ सुति के उठै छौ मर्दे मर्दी बैठै छौ घर बहारै छौ अंगना बहारै छौ द्वार बहारै छौ माल जाल घर बाहर कुटी सानी एहिमे कारण की से बड़ा बर्तन सब हमही माजै छियौ गो कारण की तोरा से काम करबै छौ कारण की से कह ने गो कहै छै हम बड़ पढ़ल लिखल छियै 10 कट्ठा खेत बेच के बाप हमरा पढ़ेलकै वही सब ला अरे हम घरे अंगना के काम करबै से कहैत रहै छै गो आ तही डर से तू करै छी ने आ छौ कतऽ तोर कनिया रे गो कुर्सी पर बैठ के फेसबुक चलबै छै गो शोर करही तऽ शोर करही गो हमरा नहि हेतौ गो तू शोर करही ना हम छियै ना गो फाइटिंग मुँह लऽ लए के चलि जाइ छै अरे सारा हम गो। छियै ना तऽ ओकरा कहबै ने एक शब्द नहि मानतै तऽ छोड़ऽ पड़तै छोड़ि देबै तोरा काने नहि छै लोर तोर पोछा दे आ तऽ से अपन अथी कर छोड़ दे तू मजे ले छोड़ दे छोड़ दे मजे ले कोनो माजैये गरा से हमरा निकालि दे तू छोड़ दे ना माजे ले भैया दोसरे क्या दे नहीं करऽ पड़तै दोसर रे नहीं, पढ़ल नहीं। लिखल छै तऽ बात बुझतै उ। नेंगड़ी लुली क्या दे कनिया कोतरी तब क्या तऽ और समस्या हेतौ एगो चौथो टूटियो गेलै तऽ लास्ट में ओहो क्या देगो लेकिन एकरा से तब तऽ और छुटकारा समस्या हेतौ उ तऽ हंडिये टा माजा पर जो भनसो के खाइ लए दिअ पड़तौ तब नंगड़ी तंगड़ी जखनी कए देबौ तब एगो घुसे एगो घुसे गियो कंगना घर नहीं नहीं तू पहिले ओकरा बोला के दे तब हम देखाय छी ओकरा बोला के दे बाप रे बाप छोड़ा के दे मूल क समस्या क्या देने छै एक अक्षर पढ़ि की लेलकै जे बाप रे बाप बुझि पड़ै छै जे भैया देखी तऽ आँखिमे लोर नहि ने बुझि पड़ै छौ नहि नहि भने मुँह धोइ लेलियै नहि तऽ मारै छौ रे कुहाठ मारि रे गौ बाबू भरि राति कुहिते रहै छौ आ तोर छोड़ा के एहने दे रे देखी खतम भए गेलै बुढ़वा मरलै ताहि दिनसँ अपन मन भए गेलै बाप रे बाप बुढ़वा रहै तऽ कनि लाजो धाको माने बुढ़वा गेलो अपन मन बाजार वाली ये बाजार वाली या ना या ना भैया आयल छै भैया आयल छै या बोलबै या या ना या ना एकदा रामचंद्र भैया आयल छै आबऽ ना एकदा आबऽ ना ए आबू ना भैया की कहते नहीं आबै छौ बहरिया तोर बड़ ऐठ लै छौ रे पढ़ल लिखल छै फेसबुक यौ नहीं हट ना चलाब टावर खूब रहै छै यौ आबऽ ना आबऽ ना तू आबऽ ना भैया खूब के चलाब जा बर्बाद कए दिए नीक समझदार नहीं कि कुछो कुछो कहल के नहीं तू चलि जेबी तऽ मारतै गौ मारै छी बड मारै छै गौ के भेल यै भैया कथी ने कहैया कौन भैया रामचंद्रा भैया एको रत्ती संस्कार नाम के चीज छ तोरा से बिना अंदाज करह तऽ के भेल है तू जे एकरा से भाड़ा बर्तन मजबै छ थोड़ा हकर बिकर कानै छलै हम चलि जाइत रहियै सुनलियै दौड़ले एलियै तऽ ई कोन बात भेलै पढ़ल लिखल पढ़बै लिखबै छै लोक कथी लए एक बात से दोसर बात हमरा मिथिला कल्चरमे ई काम नहि छै घरवाला लूल हो नांगल हो अपांग हो चाहे बूढ़ हो हम नहीं कि कुछो जवान हो कहलियै यहाँ सब हम कुछो नहीं ए, तू चुप रह। वो अपने मन से कहिया तू चुप ना हमरा देखे देखे हम सहज ले गेलो 10 दिन से तऽ किछो होइ छै तऽ घरवाला जे छै से भगवान होइ छै लेकिन तकरा से तू ई सब काम करबै छ तऽ ई काम नहि नीक बात छै ने हमरा नहीं छै काम करल टोल के संस्कार खराब हेतै ने एनामे तोरा देखतऽ दोसरो कोइ तऽ ओहिना करतै ने पढ़ल हो कि अनपढ़ हो तऽ तोरा कपारमे लिखा गेल छ ने उ आब ओकरा बदलबह से बदलल हेतऽ नहीं हेतै तऽ भैया कनि घर लगा ने दै ऐ, चुप घर लगबै छै ओकरा नहीं हेतै बदलल हमरे बदलि ने दे कोनो ठिना कथी छै माल जाल के हटिया लए जाके तोरा ने तऽ ओकरा बदलि देबह ओकरा पढ़ले लिखले लगे दे अभी हमरा जा, ने काम पढ़े कर। के- काम कर संस्कारी आइ से तू ओकरा से काम नहीं करेबह भैया कहीं ना हम कुछो कहलियो तोरा देखै छी आँखि लाल नहीं किछो करते रे काम करते अपने सबटा उ पढ़ल लिखल छै उ नहि बुझै छै भैया हम आइ दिन से ई काम नहीं करबह ई बुझबह जे घरवाला हमर भगवान छियै आँय कह जे तू आइ दिन से नहीं करबो आज से काम नहीं करिए बुझलिए हम करबै करते यदि और किछो कहतो तो हमरा भोरे याद हेतै मोबाइल का दऽ ओकरा करबा? काम कए लिअ तकर बाद जाके दिअ मोबाइल दऽ ओकरा मोबाइल दऽ दह ने कर अपना से कर ई दुनिया पहिले कहना रहियो करे ला तऽ करती तऽ एना होती छोड़ ना दे हमरा रात में तू नहीं मार छोड़ छोड़ दे ना छोड़ दे को भैया हम ही क्या ले छै तू तोरो के बड़ी मिला तोरो मन जे छौ ने एहिना छौ हमरो के बड़ी तोरो मिला मन एहिना छौ छोड़ दे ना छोड़ दे ना गौ मारा डरा भूतो पड़ै नहीं छै मारतो रे बाते ना निसो आम छी तऽ कहै छौ नहीं मारतो दू तीन दिन हम तोरे ल रहबो मेजबानी से बरू ठीके छै पढ़ल लिखल लोग छै कमती में बीएड पास केने छै तू ने नहि छी पढ़ल तऽ ओकरा दिमाग में ओहि रूप से कहबी तब ने बुझतै छोड़ ना दे तीन चार दिन आगे ओते हम रहबो अपने घर में। नहीं रह पड़तै आइ से किछो नहि कहतौ तोरा अस्थिर हेतै मन तब एबै खाना बनेबह सब कुछ कए के खाना खाइ लए देबह काम धंधा तऽ बाहरी जे हेतै छै भैया। करबै करबह एना केना से नहि होइ छै अपनो के मिथिलांचल में घरवाली घरवाला के बर्तन नहि मजाबै छै हेतै भैया अपना से काम कर। अखनी नहि सीखल छै ओकरा अखनी क्या देबै अमिताभ तब इएह इएह में भैया, फरक छै भैया देखै छी ने केना केना एही एही में फरक छै हाँ? यही एही में फरक छै चल एही तब- दुआरे पढ़ल अनपढ़ में फरक चल तीन चार दिन के बाद में बताबऽ रिते आ जेतै तब हैबिट बनि जेतै ये महादेव सुनै छियै हेतै हेतै करतै गोर लगा घर कुबले छै नहि जे घर में कुछो खाय वाला छोड़ दी ले छोड़ दे अपने करतै जाओ ना जाओ ने यहाँ कथी ला हमरा पढ़ले करै छियै भैया चल गेली गो ए गो बाबू गो गो बाप गो गो बाप गो कुहि देलक गो की भेलै रे की भेलै रे ए गो कहै छलै घर लगबै लए नहि गेली नहि कुछो कहलकै घर लगबै लए कहै छलै कहलियै ने तोरा छोड़ि दह ने आबो सुधरि जा ने जे मिथिला के नारी के ना भात हमरा छै से कहलिए हमरा करल। कहलिए घर लगावे ला कहाँ किछो कहलिए ओकरा? तोरा बाप बाप कथी ला हल्ला करै छै देह थर थर काँपैया गो पता नहि जो डोले जो न तू एहिना सोना जो न रे तू एहिना सोना जो न अपन काम अपना कर।